स्वागत यऽ अहाँ रहू सबके बिल्लू मैथिली कॉमेडीमे। आइ धर्मेंद्र निर्मलियाके रोस्ट वीडियो फेरसँ लए कऽ चलि एलियै। आरो जरूरसँ जरूर पूरा वीडियो देखू आओर मनोरञ्जन लेब, किएकि अगर हमरा चैनलमे नया छी तऽ ललकाके लतिया देब आओर घण्टाके डोला देब। आबि गेलियै, चलू वीडियो स्टार्ट करै छी बिना बकचोदी करने, आओर वीडियो पूरा देख कऽ मनोरञ्जन करू। चलू शुरू करै छी। गैर फार वीडियो छै, कान में हेडफोन लगा लियो। जहिया से चुमा लो हमरा धर्मेंद्र भैया सुनाइ देलकै कि जहिया से तू केला में भोर करके एलह ये, हम तऽ एना नहि बुझलियै कि तू चुमा लए के एलह ये। चुमा लए के कतऽ गेलह? सत्संग घर में। सत्संग घर में याद आबै छै छोरी के अपना डेरा पे। हम कहलियै तू चुमा लए के सत्संग घर में गेलह, हमरा ओकरे याद छै तू सत्संग तत्संग में जाइ छह। धर्मेंद्र भैया मौसी के लहंगा फाड़ के बैठल छै, कथी बैठल छै बोलला कहाँ? बैसल छी बोरा पे लेके, लेकिन मन छै कतऽ? ददिया ससुर के लोरा पर। निया छौरी तोरा पे। कथी के डर छै धर्मेंद्र भैया? और लागे फंस न जबही दोसरा के छौरा पे। अगर दोसर छोरा के तोरा से नमहरगर मिल गेलै तऽ फांसबे न करता।